डार्लिंग जी। हाँ। देह हाथ दुख रहा है, देखो ना। देह हाथ दुख रहा है? हाँ। लाइए दबा देते हैं। यहाँ दुख रहा है, यहाँ भी। यो सो। हाँ, बहुत दर्द कर रहा है। बाप रे बाप। क्या कहते हैं, काम काज करते करते नहीं ननद है नहीं सासू है, क्या करें हम? पूरा देह दुखा रहा है, हाँ, दर्द ये कर सब रहा है। दुख रहा है, हाँ। अच्छा मालिश कर देते हैं। बहुत देह हाथ आ इधर दुख रहा है। कितना इधर भी कितना ही दुख रहा है काम में बहुत। बच्चा थक जाते हैं। ये सब हाँ? दुख रहा है बहुत। बाप रे बाप, यहाँ नहीं देखे हमको देखिए बच्चा ना। कन्या और कोपल कन्या है। इधर कन्या देखिए काम ना। करता है कि तो थक जाता है। आ, इधर दुख रहा है। कहाँ कहाँ मालिश करे नहीं करे से नहीं कहे। ये सब टूट रहा है, दर्द कर रहा है बहुत। बाप रे बाप, खाली बैठा भाना आ कन्या लेवा लगाया भित्ता में, तब लगता है कि हमरे सब की दर्द करता है। अरे सुनिए ना। हाँ क्या? अब ये सब छोड़िए। हाँ क्या? हमको बोलिए। बहुत जोर से भूख लगे, कुछ आन दो ना बाजार से। कुछ की आन दे किछो? हाँ, खाने वाला चीज। बिस्कुट खाइएगा ना? हाँ ठीक है, बिस्कुट आन दीजिए। ठीक है, हम जा रहे हैं, आन देते हैं। ठीक है, जल्दी से अरे आइएगा। सामान है, रख दीजिएगा झोला में। ठीक है, हम रख देते हैं। क्या है इसमें? अच्छा हम जा रहे हैं, रहने दीजिए, नविया में है। ठीक है, हम जाते हैं, आन देते हैं बिस्कुट। हम तो एक नंबर के हक्कल डाइन छी, हक्कल डाइन। किया कि सबके सोई बेटा के मचोर मचोर के मचोर मचोर के खा जाय छियै। आब रहि गेलै जूना लाल। अब एकर बहू के नीक जकाँ हंसैत के बढ़िया से मचोर देबै। कनिया, ये कनिया। हाँ काकी, की भेलै? कहाँ छियै? हियाँ छी। आउ ना। की भेलै? कहली की हाँ। से हमर पुतहु अयलै हँ नहिरा से, बुझलियै? हाँ। तऽ अहाँके तऽ पते यऽ दशहरा पबनी है। हम कहलियै कि मेला उला घूमे ला चलि आउ कनिया, तऽ हमर पुतहु चलि अयलै। तऽ कहली कि से किछु लेके अयली है, बर्तन लाउ ने दै छी। काकी हटि कऽ रहथिन ना, हटि के हटि के बात नहि कर सकै छी? किया? एक बाजे छलै केना भरि से अहाँके बुझल अहाँके? कहली कि से लाउ ने बर्तन, बर्तन लाउ ने। अच्छा की है ओहिमे? आब अहाँ लेबै बर्तन तब ने। अच्छा ठीक है, रुकथिन, हम आनै छी। धोची बर्तन ला न आ तब तोरा हंसैत के बढ़िया से खैबो। काकी। हाँ। लेथिन। कनिया। हाँ। कहली कि से बड सुंदर लगै छियै या। दयर ढिठियाबैत मुठियाबैत रहै के। सुन ने, एता एता घुसक घुसक घुसक। नहीं काकी कहै छै हटि कऽ घुसक के, घुसक। नहीं नहीं नहीं, हटि के। आ ये कनिया। हाँ। ई टिकली बड़ सुंदर लगै नहीं, है। नहीं, काकी, ये कनि हटि के काकी, हरदम ठिठियाबैत मुठियाबैत रहै है, नजर लगाबैत छी रहबै है। कनिया। हाँ। कहली कि नाक में के सोना के या? नहीं। एने आउ ना। काकी हटि कर। ये हम नहीं कुछ करब, ये अनाही धचिया सब हमर नाम बदनाम करैया, बुझलियै? हम केकरो किछु नहि करै छी, हम सबके भलाई करै छी। एता एता घुसक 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 घुसक, अरे घुसक, अरे घुसक, अरे घुसक। गेताय गेताय गे, कते सुन्दर भऽ गेलियै ये। बियाह कऽ के आयल छलियै तऽ का छोट खुट्टी के एक रत्ती गो छलियै, आब तऽ पूरे जवान भऽ गेलियै ये। काकी बुझल नहीं? हाँ, कतबो लड़की छोड़ के कभी शादी कर ससुरा में। ई सोना के या? हाँ। गे दाय गे दाय, बड घर वाला माने है नहीं ये? हाँ माने, हाँ। हाँ, ई साड़ी बड़ सुंदर है ये। तेल काकी हिनका मन पड़ि गेलै, लेथिन? नहीं, हमरा की मोन पड़त बुढ़ारी में? जब देखै छियै सूती साड़ी पहनै छी आ केनाहु दिन काटै छी। कहली ब्लाउज बड़ सुंदर है। अच्छा। सब चीज के तऽ काकी नजरे लगाबै छथिन। दूर जाउ, हम अहाँके की नजर लगायब? कहली कि बड्ड सुन्दर लगै छै अहाँ, बड्ड नीक लगै छै। कहली कि ई खा लिअ ने। आँय? ई खा लिअ ने। आ हम ही खा लिया, उ अबै है, कनि बाजार गेल छथिन। खा लिअ ने। आ हमरा देखब तब ने सामने दुनू ने आदमी खाउ ने खेबै। तब ने हम बुझबै कि अहाँ हमर कदर करै छियै। अच्छा ठीक है काकी, कहै छी तऽ कनि खाइ दै। बड्ड नीक लगै छै, बड्ड सुन्दर। छी। इहो खेथिन काकी? नहि। अच्छा ठीक। हम तऽ लेबे केलियै तऽ हम की खाहब? खो ना, खो ना, तोरा तऽ हँसैत के नीक जकाँ। बड्ड सुन्दर लगै छै, बड्ड नीक लगै छै। आब पहिले से बड्ड सुंदर। कहली कि अब हम जाइ छी दोसरो अंगना हमरा जाय के। ठीक है काकी, की? गोर लागै छी। नीक रहो, नीक रहो। आशीर्वाद बाबू देथिन। हमर बेटा हमर नीक रहो। ठीक है। सोना हमर नीक रहो। ठीक है, हम जाइ छी। ठीक। बेन खाइते तोरा ऐसन ढंग मारबो कि सारी जिंदगी तू भोगत रह जेबे, सारी जिंदगी। कहली काकी ठीक से जेतै कनी। आब इनका हम की करी? काकी तऽ दे के गेलखिन ने, धऽ दै छी घरमे, हल्का खा लै छै, धऽ दै छी। जा, ई केना मन करे है? बाप रे, माथा चकराए लगले। घर में भी कोई नहीं है, केना हम करिए के लिए? भगवान, की करिए? जा, अरे तुरी के ई की भऽ गेलै? कनिया, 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 की भऽ गेलै से नहि कहे। कनिया, कनिया, अरे बा। ई एहि कोने ताकै छै? बाप रे बा, दोसो सब नहि चलै छै रे, दाँती लागल छै। बाप रे बा, की भेल कनिया? की भेल? की भेल? की भेल? की भेल? तू ओकरा कतऽ गेल छलियै अकेले छोड़ कऽ? दुकान गेल छलै बिस्कुट आनै लए। बिस्कुट लाबला? हाँ। आ तकरा हम नहि छोड़बौ। की भेल से? नहि छोड़बौ, नहि छोड़बौ, नहि छोड़बौ। के छी? मारत मारत पाँच पर जादे अथी करू ना, क्या करै छै? नहि छोड़बौ, मारि देबौ एकरा हम। ककरा मारि देबी? ककरा मारि मारि देबौ तोरा बौके, मारि देबौ। हमरा बहू के? तू हे छी हमर बहू। मारि देबौ। भूलि गेली? मारि देबौ, हम नहि छियौ। हाँ? ई की बाजै छी? बाप रे बाप, साप लागे जाबे के भूत खेलऽ लगले। एहन नहि देखने चलू से नहि के जाइ छी घुमि के बाबा के देखै लए जाइ छी, ताबे बाबा के देखै लए। ओम ह्रीम क्रीम चामुंडा बिचे, ओम ह्रीम क्रीम चामुंडा बिचे। कहाँ छै कारनी? कारनी के लगाओ। ये जो ओम ह्रीम क्रीम चामुंडा बिचे। एक काम करू, कारनी के इधर लके आओ, आओ लके, हम देखै छी। बाबा, कनि पकड़ि लिअ ने बाबा। हे शांत रह, भस्म कऽ देबौ। के छै? तू के छै? तोरा से हम नहि डरे वाला छियौ, कियाकि हम अघोरी छी, अघोरी। अघोरी जब अघोरपन दिखाबै छै तऽ भूत पिशाच शैतान सब हमरा सामने में तिलतिला लागै छै, तिलतिला। तोरा घर से हम भागि जेबौ। अभी तू भागबही केना? नहि भागबही, देखी। ह्रीम क्रीम चामुंडा बीच छै, ओम ह्रीम क्रीम चामुंडा बीच छै, जय काली कपाली। हे ए बालक। हाँ बाबा। ई आंगन में की करै छलौ आ तू कतऽ छलही? हम बाबा गेल छलै दोकान दी। ओ हा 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 हा, इएह मौका देख के उ डेनिया बेल लऽ के आयल छलौ आ एकरा तोल के खुएलकौ आ एकरा अंदर पेश देलकौ। हँ बाप रे बाप, ठीक नहि हेतै बाबा। ठीक हेतै। जरूर ठीक हेतै। बिचला घर के मिट्टी उठा के लऽ के आगन, जल्दी जो। गे तंतरिया, गे मंतरिया, कतऽ बैठल छै रे सुसनरिया? अब भाई छोड़ के आ झटक पटक के। हाँ, अलुआ ना केला देवी सुतानी नाचे लागे, सुतानी नाचे लागे घर घुसनी देवी। तू ता खेला बसिया भात गे घर घुसनी देवी, तू ता खेला बसिया भात गे घर देवी। ओझा से देखेला तू ता जोगिन से देखे लागे, जोगिन से देखे लागे घर घुसनी देवी। तोरा ओझा करतो सोझा गे घर घुसनी देवी, तोरा ओझा करतो छोझा घर घुसनी देवी। हे ओम काली कपाली चामुंडा बिचे, ओम हल काली कपाली चामुंडा बिचे। हे शमशान घाट के मुर्दो, हे शांत हो जा। हट। मरि गेलै बाबा। नहीं बालक, चिंता नहीं कर, तेरा तोरा कन्या के किछु नहि भेलौ हन, किछु क्षण के लिए बेहोश भऽ गेलौ हन, ई ठीक भऽ जेतौ। गोर लागै छी बाबा, केना तऽ ठीक भऽ जाय। उठ बालक, उठ बेटी, उठ उठ उठ। की अब केहन मन बुझाइ छौ? की भेल छलै बाबा? तोरा तऽ कोई आंगन में आयल छलौ? हाँ बाबा। मिलै ला तोरासँ? हाँ। वएह तोरा कऽ धऽ के राखि देलकौ। ठीक छै बाबा, गोर लागै छी। देख, अभी दशहरा के समय चल रहल छै आ दसो द्वार खुलल छै, कतौ जो नहीं तऽ डाइन जोगिन सब ई सब चौराहा पर घूमैत रहै छै, किछु ने किछु कऽ देतौ बौआ। हाँ बाबा। देख, दशहरा के समय में दसो द्वार खुलल रहै छै, कनिया के घरे में कहीं रखे ला रहै ला। ठीक छै बाबा। चली ने, कतौ नहीं जाला, नहीं तऽ अभी ठीक के लिए हन आ बाद में फिर किछु हेतौ तऽ हमर भागी नहीं कही है। ठीक छै बाबा। कियाकि नहि जाय अभी देबै बाबा। सम्हल के रह के छौ, सम्हल के। ठीक है बाबा, गोर लागै छी। जो जो, और ई ले भभूति, एकरा माथ में लगा लिए। जय माँ भगवती, जय माँ भगवती। जो भगवती तोरा कल्याण करतो। देखलियै, लऽ लै छियै, कोइ आबि जाइए तऽ बान्हि तानि आ खा लै छै सामनेमे। ओ हक्कल डाइन छलै, ओकरे तऽ नाम कहै ओ छलै। तऽ जबरदस्ती हमरा खिया के गेली, हम नहि खाइ चाहै छलियै, हमरा कहलकै खा लू कनि, अहाँ सोचि देलकै। कहै छी हम बादमे खायब, अपन फेक दितियै के किछो के कितो तें हँसैत लाग सौंसे। आब हम की जाने गेलियै ओहि डेनी हमके टोरा टापर छलैया। बाप रे बाप। देखलियै दर्शक बन्धु, अखुनका युगमे एहन एहन डाइन होइ छै, कनि हँसैत दै छै सेबैके बेहोश कऽ दै छै। अहाँ सबके एहि दुआरे कहब तऽ मगर डाइन सबसँ डरिके रहब। ताहिमे दशमीमे, दशमीमे तऽ दसो द्वार खुगल रहै छै, ओकरा सबके मन होइत रहै छै ककरा की करू नहि करू डनिया सबके। तेँ डाइनसँ बचिके रहब आ बच्चा बच्चा सबके एकदम बचा के राखब, कतहु साँझ बढ़ली आ नहि जाय देबै।